दिन एक पुट्टी जबकि एक चिलम भऽ जाए। पुट्टी चिलम कथी बोलै छी अहाँ ये? गांजा लाओ ना, गांजा। गई में आ गई में हे, एहन बात कथी ला बोलै छियै? अरे बा, एहन बात केना अहाँ बोले से कहू ना के दिमाग ना आयल कि एहन बात। कोई जाने है भौजी? सब कोई के जानी है? देखा अहाँ के हमर दुकान कथी गांजा के भट्ठी देखै छै? आँ, भांग दारू के भट्ठी देखै छियै? अरे धीरे धीरे बोलो ना। धीरे धीरे कथी धीरे धीरे? अहाँ चोर छी तऽ धीरे धीरे बोलो, हम कोनो चोर छी जे हम धीरे धीरे बोलो? सब कोई के दै छियै, हमरा देबी तऽ की बात है? हम कोनो फ्री में पैसा लो ना। ज्यादा पूंजी छी अहाँ, ज्यादा पूंजी से कहू ना केकरा दै छियै? अच्छा भांग बिकाइ से कहू ना। गांजा, गांजा। उहे तऽ गांजा बिकाइ छै, गांजा के भट्ठी देखै छी अहाँ? हई दुकान के नाम कहलक। मुंह संभाल के बोल रहो, बुझली कि ना? भौजी दियौ ना, हम पैसा दै छी, कोनो फ्री में नहीं मांगै छी। डर लागे कि नहीं लागे एहन बात बोललिए से? हम नहीं केकरो कहबै, कानो कान न खबर होतै। हमरा दुकान पर से उठू, उठ निकलू। भौजी अहाँ कैला टेंशन लै छी? ई बात हमरे यहाँ बीच रहतै, हम केकरो न कहबै, दियौ ना। उठो हमरा दुकान में से, ई हमरा दुकान के बदनामी करे पर लागल छी अहाँ सब। ये कथी बुझै छी? गरीब छी तऽ अहाँ सब लेखा बेईमान छी? भौजी ई बात केकरो नहीं कहबै, आँखि हे जबान संभाल के बोलो। कोन बजर खसा सब कहलक एहन बात? ये के कहलक अहाँ के एहन बात? आ हिम्मत कते भेल अहाँ के से कहू तऽ? अरे जे बुट्टी ले है उहे तो कहलक हमरा। अहाँ रुकू, अहाँ एना नहीं सुनबी ना, अखने हम पुलिस के फोन करके सब बात। ए ए भौजी, ए ए रुकू रुकू, ए भौजी रुकू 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 ना, रुकू ना। कथी रुकू ना ये? हमर दुकान के बदनामी कर छियै? रुकू ना, रुकू ना। एहन बात बोलल का? ए ए रुकू ना, रुकू ना, रुकू ना। कथी रुकू ना? पुलिस तुलिस के छोड़ू ना, पुलिस के। अच्छा ठीक है, नहीं बेचै छी नहीं दू, कोनो बात नहीं, हम चलि जाइ छी, लेकिन पुलिस के फोन ना करू। एहन बात बोललिए केना का से कहू तऽ? हमरा कहलक एक आदमी। लोक जे कह से बुझबे अहाँ आँय से कहू ना। ओ भौजी गलती भऽ गेलै, आब हम गलती भऽ गेलै, दुकान के बदनामी कर छी। कहलिए सोचलिए कि सावन के महीना है, जैसे भौजी लोग लेब काटब बनायब। जा ना हमर जतऽ बिकाइत तऽ हमरे दुकान के लिए उठाबऽ के लागे। अखन ई बात जे गांव में हल्ला होते आ पुलिस के जे कहे हमर दुकान उठते कि नहीं उठते से कहू तऽ? आ भौजी गलती भऽ गेलै, गलती भऽ गेलै, हमरा कथी अकबास बकवास सब झाड़ैत रहै छी। नहीं दुकान पर कथू लेबऽ के तऽ नहीं आ, बुझली कि नहीं? एहन बात सब लऽ के नहीं आ हमरा दुकान पर मुँह उठा कऽ। केना? हमरा नहीं चाहिए अहाँ के ग्राहक त्राहक। ई बाप रे बाप, सिद्धि मिरचाई जकाँ लहरि गेल हो बाप। उठली कि नहीं उठली? ये जाबे कि नहीं जाबे हमरा दुकान पर से सिखाउ ना के बोला हम फेर पुलिस के। रुक, ओना नहीं बुझती है। 100 पर लोग है ना, 100 ये गेलिए। ए भौजी, ए, गोर लग जाए, रुक रुक, हम जाइ छी, जाइ छी, जाइ छी, कोनो कोनो बात नहीं, फोन नहीं करू, हम नहीं जाब कहियो, आँखि बेटे कहै छी कहियो नहीं जाब। आइ के बाद जे हम गांजा के नाम जे सुनबै ना, ना तऽ तोरे फंसेबा, तोरे पुलिस के भेज घर भेज देबो। धीरे धीरे बोलू ना, आदमी सब रोड पर चलै छै। चोरबा उचक्का सब कहाँ के नंगा लुच्चा भागे सब पड़लै कहाँ से। के मुँह कान ओहने लगे हेबा लुच्चा लफंगा लेखा आयल हमरा दुकान पर गांजा खोजे। आ एहन कोन बजर खसुआ सब छलै जे कहलकै एकरा भड़कलकै यऽ? बुझाइत रहे हमर दोकान एहिजर नहीं रहती, उठा उठा देते। तऽ भाई तू ओना करबे ना तऽ तोरा से तेज छी हम, दोकान चलाबै छी। नहीं हम पुलिस के फोन कऽ के हम कहि देलियै तऽ फेर कहिया एहन एहन बात जे बोलबा तऽ।